हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी कन्या ब्लॉग में। तो चलो एहि ब्लॉग में अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी आम के टिकुला से कड़ी बड़ी बनाबऽ के एकदम आसान तरीका और देसी तरीका। देखियौ एहिमे हम एको रत्ती नहि दही देलियै और नहि आमिल देलियै, आ ओहिके बिना एते मस्त बनलैया, एते खट्टा एक नंबर कड़ी बड़ी बनलै। अगर अहाँ सबके एहने कड़ी बड़ी बनाबऽ के यऽ तऽ वीडियो में अंत तक बनल रहब। तो चलू वीडियो में आगाँ बढ़ै छी। देखियौ सबसँ पहिले गैस पर चढ़ा देलियै डेकची, ओहिमे पानि गरम होलै धऽ देलियै। देखियौ गैस के फ्लेम एते छै, ठीक छै। आ एहिमे बढ़िआँसँ पानि गरम भऽ रहल छै, ठीक छै। देखियौ एते पानि धऽ देलियै, ठीक। आ इम्हर देखियौ ई बड़ीके जे होइ छै छानऽके अथी विधि, ओ हम कऽ लेने छियै। अगर अहाँ सबके सीखऽके तऽ एकर वीडियो हम डालने छियै अपन यूट्यूब चैनलपर, जाकऽ जरूर देखब, ठीक छै। आ इम्हर देखियौ आमके जे टिकुला होइ छै ओकरा सोहिकऽ राखि लेलियै। घरके बगलेमे आमके गाछ छलै तऽ ओहिमे सँ टिकुला गिरलै नीचा, तऽ ओकरे सोहि लेलियै, ठीक छै। इम्हर जे पानि गरम भऽ गेलै ओहिमे आब हल्दी हल्दी डालि देबै, ठीक छै, 2 चम्मच। आओर कनिक आओर डालि देबै, ठीक छै, 2 चम्मच काफी यऽ। ओहिके बाद एहिमे नमक डालि देबै, ठीक छै। ई सबसँ पहिले इएह डालल जाइ छै गरम पानिमे, ठीक छै ने। ई डाललाके बाद आब एकरा आरामसँ खौलऽ देबै। अपन स्वाद अनुसार अहाँसभ जे हिसाबसँ डालै छियै ओहि हिसाबसँ डालब। हमसभ कनिक जादहे बनाबै छियै तऽ जादा डललियै। तऽ देखियौ आब एना खौलऽ लागत, ठीक छै। तऽ एहिमे आब अहाँसभ बड़ी खसा देबै जेकरा तरने रहियै। अगर अहाँसभके ई जानऽके यऽ जे केना तरल जाइ छै तऽ हम अपन पिछुलका वीडियोमे देखेने छी, ओहिमे हम स्टेप बाय स्टेप बतेने छियै। तऽ ओसभ जाकऽ ओ पहिले जाकऽ अहाँ वीडियो देख लेब, तहन ई देखब, मजा आयत। ओहिमे हम देखेने छी आमिलसँ केना बनै छै, एहिमे आमके टिकुलासँ केना बनै छै। मस्त एतेक खट्टा बनै छै की बताउ। एकरा ऊपरसँ झाँपि देबै, ठीक छै। एतेक गैसके फ्लेम रहतै, एकरा कनिक खौलऽ देबै। देखियौ एतेक खौलऽ लगतै तऽ आब एहिमे मसाला सब खसा देबै। देखियौ एकदम बढ़िआँसँ खौल रहल छै। एहिमे कोनो ओतेक लारऽ चारऽके जरूरते नहि छै, एहिमे बस अपने आप खौलऽ लागत। एहिमे आब हल्दी खसा, ई हल्दी कहै छियै, सॉरी, धनिया पाउडर खसा देबै, ठीक छै, 2 चम्मच 3 चम्मच। अहाँसभ अपना हिसाबसँ खसा लेब, अहाँसभ कोन क्वान्टिटीमे बनाबै छी ओहि हिसाबसँ। ओहिके बाद मिर्ची पाउडर सेहो खसा लेब। अहाँसभ केहन करू खाइ छी या कनिक फीका खाइ छी, ओहि हिसाबसँ अहाँसभ खसा लेब, ठीक छै। ई खसेलाके बाद फेर बढ़िआँसँ लारि चारि देबै। देखियौ एक नम्बरसँ लारि देबै आओर देख लेबै जे एखन कनिक टाइटे छै आओर एहिमे कनिक फुलतै। फेर एकरा झाँपि देबै आओर आरामसँ खौलऽ देबै, ठीक छै। ताबत जेम्हर ई खौलै छै ताबत इम्हर कनिक बेसन लऽ लेब, चनाके बेसन हुए या केराउके बेसन हुए, बाटीमे लऽ लेब, ठीक छै। आब एहिमे पानि धऽ कऽ एकरा कनिक बढ़िआँसँ घोर बना लेब, ठीक छै। ई देसी तरीका छै, गाँवमे लोक एना बनाबै छै। ओना अहूँ सब बनाबैत हैब, कमेंट कऽ कऽ बतायब जे एना बनाबै छी कि नहि। तऽ ई चनाके बेसन छै, एकरा एना घोर बना लेब। देखियौ कते सुन्दरसँ घोर बनि गेल। आब एकरा ओहिमे डालि देबै, ओ जे अथी छलै कढ़ी बड़ी, एहिमे आब डालि देबै। देखियौ ई एक बड़ 10 गुना स्वाद ई बढ़ा दै छै आओर कनिक गाढ़ा करै छै अथीके रसके। तऽ इएह सब कनिक मनिक टेक्निक सब रहै छै, ट्रिक सब रहै छै जे अहाँ सब मिस कऽ दै छियै तऽ अहाँ सबके बढ़िआँ नहि बनैए। तऽ अहाँ सब अन्त तक देखियौ आओर मिस नहि करियौ एको गो चीज। आब ओ डाललाके बाद एहिमे आमके टुकड़ा जे सोहने रहियै ओकरा डालि देबै, बढ़िआँसँ धोइ लेब, ठीक छै। आ एकरा एहिमे डालि देबै। अपन हमर घरके बगलेमे गाछ छलै आमके, उएहमे ततेक एखन टिकुला छलै ओहिमे, तऽ बिहाड़ि बहलै ने तऽ ओहिमे बहुते गिरलै, तऽ बढ़िआँ भऽ गेलै। एखन आमके मौसममे ई आमके टिकुला सबके साथ ई खाइमे मजे किछु आओर छै। ततेक खट्टा होइ छै ने, ई एक नम्बर बनै छै। अहाँ सबके हम देखायब अन्तमे जे केहन बनलैए, एकदम मस्त, ठीक छै। ई टिकुला देलाके बाद आ फेर एकरा आरामसँ खौलऽ देबै 10-15 मिनट, ठीक छै ने। 10-15 मिनट आरामसँ खौलऽ देबै। देखियौ गैस कतेक फ्लेम छै, एकरा खौलऽ देबै 10-15 मिनट तक, ठीक छै। ओहिके बाद अहाँ सबके हम देखाबै छी। देखियौ एकदम बढ़िआँसँ 10-15 मिनट तक खौललै। एकरा गैसपर तऽ गैसपर सँ उतारि देने छियै। आब इम्हर गैसपर ओकरा तड़काके लेल इम्हर तैयारी कऽ रहल छी। सबसँ पहिले तेल धऽ देलियै गरम हुअ लेल। तेल सबसँ पहिले गरम हैत, ठीक छै। तेल गरम भऽ जायत ओहिके बाद एहिमे जीर खसा देबै, ठीक छै। जीर खसेलाके बाद एहिमे अहाँ फेर तेजपत्ता खसा लेब, ठीक छै, करछुलेमे लेब। तेजपत्ता खसेलाके बाद एहिमे सूखा लाल मिर्च सेहो खसा लेब, अगर हुए तऽ, नहि हुए तऽ कोनो बात नहि, अगर हुए तऽ सूखा लाल मिर्च सेहो खसा देबै आओर हीङ्ग खसा लेब। हीङ्ग कनिक लेटेके खसायब, जे जरै नहि हीङ्ग, तऽ कनिक लेटेके हीङ्ग खसायब। ठीक छै। हम देखियौ एहिमे सूखा लाल मिर्च नहि देलियै, एहिमे लाल मिर्च पाउडर देबै, ठीक छै ने, ओ कनि कलर बढ़ेतै। देखियौ सूखा लाल मिर्च पाउडर दऽ देलियै। आब ई तड़काके ओहिमे धऽ देबै आ एक नम्बर बनि कऽ तैयार हेतै। रुकि जाउ, देखाबै छी अहाँ सबके। देखियौ एहिमे धऽ कऽ आ एकरा कनिक अखन उड़ऽ लगतै, एके बेर धरबै ने तऽ उड़ऽ लगतै, तऽ एकरा झाँपि देबै, ठीक छै। आब देखियौ कनिक देरके बाद शान्त भऽ जायत, ओहिके बाद एकरा बढ़िआँसँ लारि चारि लिअ। एकदम देशी तड़का लागि गेलैए, आब खाय लए एकदम ई तैयार छै। देखियौ कते मस्त बनलै, एक नम्बर, मुँहमे से पानि आबि रहल यऽ देखते देरी। अहाँ सब बताउ अहाँ सबके केहन लागल। अहाँ सब एक बेर घर पर जरूर ट्राई करब, बहुत मस्त चीज छै, एक नम्बर लगै छै आमके टिकुलाके साथ ई खायमे। तऽ अहाँ सब बतायब अहाँ सबके केहन लागल। एते देर तक देखऽके लेल धन्यवाद। नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करब।